की भेलौ ले? कहलकै छुनबी तब ने ले। हमर बाबू एक दिन गेलै महींस लऽ कऽ, एक हाथे महींस के रस्सी पकड़ने आ दोसर हाथ में लालटेन के बारि के रखने गेलै महींस के स्नान करबो। जे कि गंगा में महींस ढुकले रमकले कि हमर बाबू के हाथ से लालटेन खसि पड़ले, गंगा जी में रह गेलै। महींस के कहुना घींच के ऊपर केलकै आ एक सालक बाद छठि के घाट बनबो जे हम गेलिए कोदारि लऽ कऽ, जे कि गंगा जी में एना के पैर देलिए कि छक छसकि देलक। हम लो तोली में पानि में गोइ छै की छै, भूत छै, पलेट छै। देखलिए पैर बहाल कऽ के तऽ देखलिए बाप ले योता के फोका। हमरा डर भेल, लगलिए हथौलिया मारल। हथौड़िया जे मारलिए कि खट छ उठले कि लालटेन पकड़े ले घिचलिए। घिचलिए तऽ देखलिए लोतोली में एक छाल छ गंगा जी में लालटेन लहे, लेकिन बाबू मिझेले नहीं, बैलते छले वएह दागि देलक। छोटका छौड़ा के बर्दाश्त नहीं भेलै, कहलकै हे तोरा ओ लालटेन एक छाल तक बेलते छलो। आ हमलो संगे एगो घटना भेलै, वकील साहब बुझै छै। कहलकै की भेलो ले? कहलकै छुनबी तब ने। हमलो बाबू गेलै कलकत्ता, बला बाजार में एगो बिलाइल किनलकै आ बिलाइ एतऽ बेनीपुर में आ नांगल ओकर दरभंगा में। कहलकै बिलाइल बेनीपुर में नांगल दरभंगा में। कहलकै हँ ले विश्वास कर ले। कहलकै न ई माने वाला बात नहीं छौ। कहलकै भाई मान लेने। कहलकै न ई माने वाला बात नहीं छौ रे, बिलाइल एतऽ आ नांगल ओकर दरभंगा रे। कहलकै भाई कनी कम कर दही ने। कहलकै मान ले बिलाइल एतऽ आ नांगल मान ले धलौला। कहलकै न इहो माने वाला बात नहीं छोड़े, बिलाड़ि एतऽ आ नांगल धलौला। कहलकै भाई कनी और कम कर ने भाई। कहलकै मान ले बिलाड़ि एतऽ आ नांगल मान ले माधोपुर। कहलकै न इहो माने वाला बात नहीं छोड़े, बिलाड़ि एतऽ आ नांगल माधोपुर ले। कहलकै भाई कनी और कम कर भाई। कहलकै मान ले बिलाड़ि एतऽ नांगल छल ओ छोनकी। कहलकै नहीं भाई इहो नहीं मानबो भाई, कनी और कम कर। कहलकै मान ले बिलाइल एतऽ आ नांगरि दोनाइल। कहलकै इहो बात नहीं मानबो, कनी और कम करही ने भाई ले, नहीं तो वकील साहब सब बेनीपुर में केस करा देबो। कहलकै मान ले बिलाइल एतऽ आ नांगरि मान ले लहलिया छलै। कहलकै नहीं इहो नहीं मानबो। कहलकै हे जा तक तो अपन बाप वाला लालटेन नहीं मिझबही न ता तक हम अपन बिलाइल के नांगल छोट नहीं करबो। एक बेर जोरदार कर करो आ ताली हेबाक चाही। और हमर परम आदरणीय सम्माननीय हमर सभक गार्जियन